गेदाय गेदाय नहि जानि किया आइ हमरा पेटमे हल्का हल्का दर्द भऽ रहल यऽ। आइ किया ना भऽ रहल, नहि भऽ रहल से कुछ पता नहीं चलि रहल है। केकरा से पूछू, हम कोई अंगनो में नहीं जे पूछबो करती। गेदैया गेदैया डाँट से पूरा कनकना रहल यऽ। चारा पाटी वाली। हाँ, ये बाय के भेलियै, किया आइ अलम केने छी? ये हमरा डाँट से बड़ दुखाइया, पेट दुखाइया, से अलगे दर्द भऽ रहल है हमरा मीठा मीठा। ओ डाँड़ पेट दुनू दुखाइया नहि? हाँ ये। ये तऽ केना नहि दुखेतै, पूरा महीना भऽ गेल है से आँय, ताहि दुआरे तऽ दुखाइया अहाँके पेट। ताहि दुआरे दुखाइया। हँ हँ हँ, ये हम तऽ भगवान से इएह प्रार्थना करै छै कि नीके नीके भऽ जाय अहाँके धिया पुता, ताकि अहाँके देह हल्का भऽ जाय। हमरो तऽ सएह बातके टेंशन रहै, जल्दी से भऽ जेतै ताकि हम फ्री होइतो। की कहै छी, कामो काज पर जाइ छी तऽ अहीं पर चिंता रहैया हर हमेशा हमरा। की भेल? लेकिन हे बजा दिए की ककरो? नहीं यो, एगो बात कहू? की? नहीं जान किया हमरा हलवा खाए के बड्ड मन करैया। हलवा खाए के बड्ड मन करैया? हाँ। मरबै, ये ई की बात बाजि रहल छी अहाँ? आँय, अहाँके जहिया से पेट में धिया पुता भेल तहिया से तऽ अहाँके रंग बिरंग के चीज खाय पर तऽ अहाँके चहटकार बैस गेल। आँय? अब की करू तऽ हमरा की कहै छी, अपन बाल बच्चा के कहू ने, एकरे द्वारा न मन होय हमरा बेरी बेरी हर रंग के चीज खाय के। बड्ड, लेकिन अहूँ के मन छुछुआइत रहैया, बड्ड छुछुआइत रहैया। हे देखू ने, हे नहीं मना करू, हे होय वाला टाइम छै, अगर नहीं जे खेबै तऽ अहाँके बेटा बेटी लेरा होत तऽ हमरा फेर नहीं कहब। एहन बात नहीं बाजू। आ, हे हे रे बौआ रे रे, कथी ला पेट में लाइट मारै छी तू? आय मैं के पेट दुखाइ लग है, शांत रह ना। ए कालू की चोरा पटी वाली, अहाँ के हलुआ खाय के मन करैया तो हम जाइ छी बना दै ला। अच्छा हम चलू चूल्हा पजार दू? नहीं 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 नहीं, छोटका के सिलेंडर है ना, ओकरे पजार के हम बना लै छी। अच्छा ठीक छै, अहाँ आराम करू। जाओ जाओ। करू जाओ आराम। गेदाय गेदाय, कते नीक हमर घर वाला है, जे बात कहै छी एके बेर में कर ला तैयार भऽ जाइ। आय जहिया से हमरा पेट में धिया पुता भेलैया तहिया से बेचारा एके टांग पर नचैत रहे, ततबे घर कर ततबे बाहर के काम कर। कह तऽ आय हम तऽ कहै छी हे दाता दिनकर, सातो जन्म में हमरा इएह स्या दिह, एहने स्या। कनिया के पेट में छै बौआ, खेतै गरम गरम हलुआ। कनिया के पेट में छै बौआ, खेतै गरम गरम हलुआ। ओ हलुआ खा का बच्चा गोरे गोरे गोर देतै ना। ओ हमरा बुझाइया कि बच्चा भोरे भोर देतै ना। हमरा बुझाइया कि बच्चा भोरे भोर देतै ना। हमरा बुझाइया कि भोर तक धिया पुता भऽ जेतै हमरा कनिया के, किया तऽ आइ अलम करि रहल है। बुझा हलुआ बनि गेल है। हाँ हाँ, आइ आइ अलम लऽ के भेल तऽ दियौ ना। या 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 या, दर्द के मारे मरि रहल छी। गे दैया गे, जल्दी से दियौ ना जल्दी। आइया, ये। नहीं तो हम मन लगले रहि जायत। आइया भऽ गेलै भऽ गेलै। गे दाइ गे दाइ, केम्हर छी? आ उठू उठू आलू, आराम से उठू, ओरिया के ओरिया के उठो। हे जुमता के जुमता के उठल बैठल नहि कोनो तरह के दिक्कत नहीं होय। हमरा तऽ बुझाइया भोर तक भइए जायत आब। आँय, किया तऽ आइ अलम करि रहल छी। बड़ दुखाइ है डाँड़। अच्छा भोर तक भऽ जेतै आ राति बिराति कुछ हेतै तऽ हमरा तऽ हॉस्पिटलो लऽ जाय पड़त अहाँके, आ पाइ कौड़ी से नहि यऽ एकोटा। आलू ना गदिया गे, ल तऽ देखै छी केहन बनलै। गिर गेलै। आँय, खा के देखियौ। हाँ हाँ, देखै छी। अरे वाह, बड़ा टेस्टी लेकिन हलवा बनेलो ये। बाप के हलुआ। अरे बाप के हलुआ नहीं, हम हलुआ कहै छी। अहाँके हलुआ के पाछे पड़ल छी। आँय, आ तऽ हम अपने टेंशन से मरि रहल छी। टेंशन से? से हाँ। किया दीदी कहै? अरे एहि दुआरे कि देखै छी आइ हलम करैत। आँय, हाँ। नहि जानि अहाँके कखन धिया पुता हैत नहि हैत। अरे हॉस्पिटलो जे लऽ जेबै तऽ पाइयो कौड़ी कहाँ यऽ हमरा जरमे, की कहू अहाँके। आँय, टेंशन में हम अपने छी। आ दर्द से हम मरि रहल छी। दर्द से अहाँ मरू आ तऽ हम टेंशन से मरै छी। कहलहुँ की की? करबै, की एना करियै, हम अपना बहिनोइ के फोन कऽ के बजा दियै। अरे तऽ नीक वाला बात छै, मैं पूछे के कोन बात छै के बजा लिअ। किया कि हमर- बढ़िया रहत, अहाँके पीठ पर एक आदमी रहत न तऽ नीक या, रहत, या, अहाँके या, मदद या, या, होत या। न। हाँ, अकेला नंगो चंगो भऽ जायब, अगर हमर बहिनोइ रहतै तऽ हमर पीठ पर रहत आ पाइयो कौड़ी के किछु मदद करत। तऽ इहो लोग सोचतै, फोन कऽ के बजा लिअ। ठीक कहै छी, हम फोन करै छी अखन के बहिन के। हाँ। गेदा गेदा, पेटो दुखा रहल यऽ कते, हमरा डाँड़ से बैठ रहल यऽ। हेलो। हाँ हेलो, कौन बोल रहे हैं, कहाँ से बोल रहे हैं? अखन हम शौचालय में झाड़ा फिर रहल छी। कहलहुँ अहाँके हम सार बाजि रहल छी, अहाँ हमर बहिनो छियै ना? ओहो चुना लाल यौ। हँ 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 हँ। ओहो की हाल समाचार? अहाँ समाचार तऽ ठीक छै, अखन सोलह शौचालय में बैसल छी झाड़ा फिरे में। सुलभ शौचालय ई कहाँ भेलै यौ? अपना अंगने में के करबेने छियै। अंगना में करबेने छियै? हँ हँ। अरे आखिर बात की है, किया फोन करली बताउ? कहलहुँ लमान जी हाँ, जे हाँ। हमरा कनिया के आइ अलम करि रहल है, ओकरा धिया पुता होनहारी छै, कनि अइतहुँ अहाँ कनि हमरा ओतऽ तऽ ठीक रहितै। अरे हॉस्पिटल लऽ जाउ ने, हमरा अभी काज है तऽ हम नहीं आ पायब, अहाँ हॉस्पिटल लऽ जाउ ने। आ देखियौ देखियौ देखियौ, अरे पीठो पर तऽ रहनाइ एक गोराके जरूरी छै ने। आँय अहाँ कहिया हमरा काम देब? बेर बेगरतामे नहि काम देब तऽ कहिया देब? ताहि दुआरे आउ ने अहाँ। अच्छा ठीक है ठीक है, ओते अथी नहि करू, आबै छी आबै छी। आ कहलहुँ की की 10,000 रुपैआ जेबीमे धऽ लेब। अच्छा ठीक है, ओहि ला नहि चिंता करू, हम 10,000 के जगह 20,000 धऽ लै छी। हँ हँ ठीक ठीक छै, है, राख आबै, ठीक। राख। की भेलै ये? की भेल? याई, ये कखनो काल के बड़ी कस के दुखाय लगे है हमरा, और बुझाय बच्चा उल्टे पुलटे है। झाड़ो ने फिरे देलक हमरा, आइ झाड़ो ने फिरे देलक, आ झाड़ा जे हो फिरलो से अपन छुआ नहि केलहुँ। अहाँ केना नहि चिचियेलहुँ? गए गए अटकले रहि गेलै। आँय, बाप रे, ये उल्टे पुलटे जब बुझा जोर से दुखाय लगे। बुझी। आ गे my गे my, ये कनी डर दुखाइया। दबा दियो ना, ये डर दबा दू। डर दबा दू ना। ओ, ये केना दबे पड़तै? आ यो आ आराम बुझाइया? अरे, आराम के बुझत डर हमरा फाड़ न जाइए, पेट से दुखाइया ये। बुझाइया बुझाइया अहाँके, अब जे नहि से घड़ी धिया पुता भइए जायत अहाँके। सरवा कते राति के हमरा बजा लेलक, आबे में हमरा कते दिक्कत भेल। एक तऽ मोटरसाइकिल के तेल खत्म भऽ गेल, आ केना केना एलियै से हम की करियौ? केना लाल छी यौ? ओ लम्हान। केहन छी? आगे बढ़िया छी। की कहै छी कनिया लाइक के परेशान छी। हाँ, ठीक है ना? पाहुन यौ। यौ की ठीक की हाल रहतै? कुर्सी दै समाचार? छियै। ए मर रहल छी दर्द के मारे यौ। आहा, मरबै किया मरबै, मरे अहाँके दुश्मन। बैस लम्हान। अरे बैठू। बैस। कहलहुँ हाँ की केना कयल जाइयो? आँय अखन तऽ लऽ जाइए हॉस्पिटल। आयौ जते सबेरे सकाल लऽ जेबै तते बढ़िया होत। उएह ने घर में रहबै तऽ किछु भऽ जेतै तऽ ओकर के अथी लेतै? तऽ बिस्तर सब हम समेट लू धैसी। हाँ समटू ना, बिस्तर उस्तर लिअ ना। पाहुन हाँ, कनी हाँ। डर से दबा दी तो, कनी डर से दबा दी तो हमरा बे मैं हे हम हम एना डार करै दबा छी, देती। सिलेंडर सब ए, बनै ए, छै, केहन बात करै छी, हम नहि डार उर दबाब अहाँके। की बात रे? ओ भागल सार कनी दबा दिए डर। हे हे हम नहि दबाब, हम नहि दबाब। ये ये सिलेंडर किया उलेंडर कच ले मच ली? हाँ सब किछु लऽ लेलू। कमल उमल लिअ ना, ज्यादा के लऽ ले आया, आया। कि राति बिरात के ठंडा में दिक्कत नहीं होय। लै छियै लै छियै, हमर बच्चा एने के आउ ना। रखलक हाँ, हमरा कहू ना। से लेब। कहलियै हाँ एगो लाल पानी लऽ लियै। हाँ लाल पानी लऽ लिअ ना, ओहि ठाम हॉस्पिटल के बगल में बैठ के पियब। पीबै ना? हाँ आइयो, ए अहाँके बहिन एगो बात कहलक छल। बात कहलक? हाँ इधर आउ ना, अहाँ से साइड में बात करू। तब तऽ पर्सनल बात है तऽ साइड हाँ में बैसू ना। पर्सनल है। हाँ हाँ तऽ बैसू ना, बुझो की कहै छी कहू। कहली हाँ शादी के क्या महीना भेल हन अहाँके? कोन महीना में शादी भेल हन? अहाँके सितम्बर से पहिले भेल छलै, सितम्बर से पहिले। अगस्त। अगस्त अगस्त में। हाँ हाँ अगस्त अभी में। कथी चले है? अभी अभी तऽ जनवरी छै। जनवरी। हाँ हाँ। अच्छा अगस्त सितम्बर अक्टूबर नवंबर दिसंबर जनवरी। हाँ। अहाँके शादी के कते महीना भेल? कते महीना भेलै? 6 महीना। 6 महीना? 6 महीना। है। हाँ है, अहाँ बात पर नहि विश्वास करब। अगस्त सितम्बर अक्टूबर नवंबर दिसंबर जनवरी। जनवरी। पर भाई आ बच्चा कते महीना के है? ई तऽ 9 महीना के बच्चा उहो होय वाला है कन। बाप, सुआइत कहियै कि धिया पुता केकर वाला है, एते जल्दी भऽ गेलै एकरा। आँय तैं अहाँके बहिन हमरा कहै अइयो ओकरा समझेबे बुझेबे जाके, आ एहन एहन बात होतै, धिया पुता केकर होय नहि है की? सही बात कहलू अहाँ लेमन, सही बात कहलियै। अखन के दूध के दूध आ पानि के पानि नहि कऽ देलहुँ तऽ फेर हम दामा बुझाइ। यौ साला साहब, अरे जे भी बात करे के कनी होश मारि हवास के में। राखि देबै आइ, आय ओ, मारि के राखि देबै एकरा हम। होश हवास में हे हे। हॉस्पिटल हॉस्पिटल तोरा शमशान घाट हम भेज देब। ये क्या भांट लगतो कि सोजा हम उतरू, लेनी के देनी पड़ा। उतरू ना, उतरू ना, हाँ। बात कर छी कथी भेलै पाहुन? आँय? की भेलै? आहो आहो के बगै। हे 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 सर, हे हे, ओना नहीं, ओना नहीं, ओना नहीं तू अरे समझ। ओना नहीं मारियो, धिया अखन पुता के है। है जाके घर में ल जाके देखा दै छियै। आँय? घर में ल जाके चटहा हे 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 यो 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 हे हे बुझ यो की भेद यो यो खोलू ना। अरे नहीं मारियो, अरे कुछ भ जाता अहें के अति लगत पैसा कौड़ी लगत त कहाँ से इलाज बारी करबेबै यो? धरने छी ओते रुपैया पैसा कौड़ी आँय जे लऽ गेली अंदर में मारे पीटे ला। अरे हम कहै छी नहीं मारियो पिटियो, अरे बच्चा केकरो रहे पप्पा तऽ अहें के कहत। अरे बाहर निकलू ना, जे भेलै जे भेलै छोड़ि दियौ आउ बुझ। यौ यौ, अरे की भेलै? अरे किया अहाँ कानि रहल छी? कनिया के कानू मारलियै नहि तऽ पिटलियै की ना? करू अब? कानू नहि तऽ की करू? हमरा ऊपर तऽ हरहरी बज्जर गिर गेल आब। हरहरी बज्जर? आहा, की कहू लेमान, हाँ ई सब करनावा छै हमरा सारू के। सारू के? हाँ। अरे सार के बजाम ना ओकरा ई गोलरी सब छोड़ा देबे मारैत मारैत। सब उएह काम केलक। आँय? आइयो मटकुरी हमर, दूध हमर आ जोरन कोई और दऽ देतै आ दही के थम्हा कोई और। बाप रे बाप, जुलूम कऽ देलक यौ। पाहुन के बात कहि देलकै, हम केना होतै बुझा तऽ की कहतै पाहुन? यौ अब अहें कहियौ, बियाह कऽ के हम एलहुँ, बुझि गेलियै? ऊ तऽ हमरा आ मालूम। बियाह केला के बाद दुइये महीना के बाद हम चलि गेल छलहुँ बीकानेर। हाँ हाँ। बुझली? आ 2 महीना के बाद जे हम एलहुँ हन, जब ओकरा होनहारी होय वाला छलै, 8 महीना के धिया पुता पेट में छलै तब एलहुँ हन। की करू? आ हम एते बात के करे नहीं केलिए कि हमरा सारू वाला पेट में एकरा धिया उहे पुता तऽ छै। अहाँके बहिन हमरा बार बार इहे बात कहै, इहे बात, लेकिन हमहूँ नहि विश्वास करियै। दाइ के दाइ, सबटा भंडा फूटि गेलै, सबटा भंडा फूटि गेलै। एहन करू, लेकिन हम छोड़बै अरे नहि। रुकू ना, चलू ना, गाड़ी निकालै छी, उ सार के ओते पर गोलहरी छोड़ा देबै। चलू कुल्हड़ के बेट लिए की? नहीं नहीं नहीं, नहीं। आँय? गाड़ी से नहीं जाके है। हाँ? ओकरा पॉलिटिक्स कऽ कऽ पॉलिटिक्स अतै- बाजी करबै? हाँ, पॉलिटिक्स बाजी कऽ से कऽ केना? एकरा हम बजबै छी एतऽ फोन कऽ के। उ सार आयत? नहीं एक आयत। नंबर के लोभित ये। लोभित है। हाँ। लालची इंसान है तो अक्सर आ जात। यो आ मटकुरी जायत। में खाली दूध राखि दियो, वो अपने सार तेहन पड़ि कल बिलाइ छै, वो अपने पिए ला चलि आयत दही से। बोलाओ। ओकरा हम बजबै छी ना। बोलाओ, सरवा के घेंटी तोड़ि देबै। बोलाओ, फोन मिलाओ। ठीक कहै छी। हेलो हेलो सारू। हाँ हाँ। कतऽ छी? कहलहुँ की अखन हम नहि आयब। बुझियौ, हमरा कहै से पहिले अहाँ ई बात कहि देलियै, हम इएह बात कहै वाला छलहुँ। कहलहुँ सारू, आइ पार्टी दऽ रहल छी हम। अखन हम बहुत दारू पी रहल छी। दारू पी रहल छी? हाँ हाँ। यो दारू पी रहल है, दारू पी रहल है। अरे कहियो ना, इहो के व्यवस्था है, दारू के खस्सी के मीट है से बनल सब, कहियो ना। आ, कहै छी, कहलहुँ की साहू, आ तो खस्सी के मीट बनल छै, ए लाल पानी छै से बुझियौ, एगो फुल्ले राखने छी हम एतऽ। दारू पियेबै ने? ए खूब पियाउ, जते पिए के मन हैत तते पियाउ, आउ ना। ठीक छै, हम आबि रहल छी। हमहूँ छी यौ। आ हमर बहिनोइयो छै। ए भूल तब तऽ गेलियै? मजा आबि जेतै। हे हे, आउ ना, सब चीज ठीक के छै, व्यवस्था हम है, फूले के व्यवस्था करने ए, छियै। तब तब ठीक छै। अहाँ के स्वागत है ठीक छै। चुनापुर में। ठीक छै, तऽ आबै छी। हाँ हाँ, आबै छी। अच्छा, तऽ राखै छी, हम फोन राखै छी। आबैया आबैया, फट्ठा ओरिया के राख, फट्ठा लाउ खाली। फट्ठा ओरिया के के दाइ के दाइ, जीजा के फोन कऽ के बजा लेलकै। अगर जीजाजी हमर अइतै तऽ मनसा मारि देतै, जल्दी मारि आना। देतै। सोझे पिजा के रखने रहू। ई काजे आयत साला लोहा के है यो। बढ़िया रहत रे, कपार पर सार के मारबै, बीचो बीच कपार फाड़ि देबै। केहन बात करै छियै? कपार पर कहाँ ने मारबै, ओ तऽ इंसाने है ना। ओ केहन आ नहि होय तऽ फांसू लाउ। फांसुल? फांसू लाउ, सोझे घर उतारि देबै सार के, आइ धर उतारि यो देबै। ई काफी है यो, ई लोहा के है, एक बार जो ओकरा लागि गेलै दाइ के दुनू के दुनू से नहीं गले, उ समझेबो नहीं करे है। पहुनु माँ देखो तो समझेबते से नहीं समझावे है। केना होते नहीं होते, जीजाजी हमर एते तऽ की हाल होते ओकर के दाइ? यौ सारू। ये लो यो। ए मार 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 ई की भेलै पहिले बात मार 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 अरे कोई नहीं बीच में भैया ए रुको रे मारे दिया रे हे मारे दिया रे केबाड़ खोलियो केबाड़ खोलियो ना मनसा मार देते हमर जीजा के मार देते मारते नहीं ओहन कुकर्म करते नहीं दैया मारते के खून आँय? चढ़ल ओकरा मार देते खून दैया चढ़ल के है। दैया। लाज लगबे नहीं करे है एको रत्ती आँय? शादी के 6 महीना भेल हन धिया पुता केकरो आ बाप केकरो बनाबै छलियै के दाई, आँय? के दाई। एको रत्ती अहाँके शरम अगर नहि हमर लगे है? जीजाजी के मार देते तऽ हमर दीदी मसो अरे मार भऽ जेते बाह कुकर्म के नहि है एहन तऽ मारबे पीटबे ना करत आँय की करत की करत आवाजो नहीं आवे है आवाज केना एतै अंदर से आवाज कपड़ा कहाँ कुछ नहीं होतै मुंह में बढ़िया से मारू यो सार मारू सार के कुल्ला के टकरा दिया बहुत बढ़िया बहुत बढ़िया मरबै ई की हम देखै छियै यौ दाई के दाई ई हम की देख रहल छै गेले मनसाते पिता का खुशी खुशी हंसते हुए दुनू सार गेले बाहर अयो अयो बैसियो बैसियो बैसू आते ए सार सारू ए सार के सुन की सार गेलही एकरा मारे लए तऽ मारली किया नहि किया कंधा पे कंधा हाथ धऽ के जेना लगलै कि एके भाई भाई मिला भाई बना लेली एकरा एक मिनट में तऽ की करू की भेलै की करू हम आइ आइ कहू ना केकरा कहबै के पतिएतै जकरा कहबै सएह लतिएतै अरे तऽ ई अब हम ये जब ई बात जे गाँव समाज में लोग सब सुनतै जे ओकरा सारू वाला धिया पुता है ओकरा मौगी के पेट में तो लोग सब हिमताइए करत ओ सद्दू सब तऽ शर्मिंदा तऽ हमरा अपने लागत आ से तऽ सही कहली लेकिन ई के की होतै ई जे रखलियन जोगाड़ कऽ के एना करू ना हाँ जतै से उतारने छलियै ओतै खोसि दूर बा की अब की मूड करबै? बनेने छली मारे पीटे यो के। कहै नहि है कान बान्हल घर आ जनमायल धिया पुता नसीबे वाला के होइ छै से तऽ सही उएह नसीब वाला हम छी। आब जे भेलै जे भेलै हमहूँ चलै छी लेकिन जे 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 मारबा देखियौ देख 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 ई देख रखल बा देख है ई को छै ले तो हमर कनिया आवे पेट से या आ ऊपर से यहाँ और ओकरा नगर हाँ की कर रही डाँर धरै छलै, फाट डाँर। फाट चलू उतरू अरे बा कहलहुँ हाँ जे अपना दुनू गोटा के बीच में भेलै हाँ ओ बात पर सक्षम छियै ना हाँ छियै मुकरबै नहि ने बात में ना जाके ना हम नहि मुकरबै अगर जे हमरा कनिया के धिया पुता हेतै हाँ अगर पेट खोल के होय चाहे जन्ना हो हाँ जन्ना होय ओहिमे भगवान खर्चा देबै ना हाँ खर्चा देबै हम अगर बच्चा भऽ जेतै नीके नीके हाँ तो ओकर परवश पढ़ाई लिखाई में पैसा देबै ना हाँ पढ़ाइयो लिखाइ मे हम देबै तऽ कहलहुँ हाँ धिया पुता भेलाके बाद हाँ औरत कमजोर भऽ जाइ छै तऽ ओकर चुहाटि जे देबै ओहिमे खर्चा देबै जेनाकि भऽ गेलै मंगरैल सीतावरी आदि गुड़ ई सब जे लगतै चुहाटिमे हाँ तऽ एहि सबमे पैसा देबै आधा आधी हाँ आधा देबे करबै हम देबै ना हाँ फेर देख लिअ बादमे जाके मुकरब नहि अहाँ अहाँ मुकरि जेबै हम नहि मुकरै वला छियै यौ हाँ जब तक छौड़ा पढ़ाई लिखाई करते ताहिमे आधा खर्चा अहाँके दे पड़त हाँ, तऽ जब जवान- छौड़ा कमाई खटाई लगतै ताहिमे अहाँके आब एकोटा रुपैआ नहि दे पड़तै ए तो जे आधा छौड़ा- नहि अपने केना यौ ए छौड़ा जे कमेतै हमरा देतै कमा के बस बात भऽ गेलै डील डील छियै ना ई की ओके बात करै छियै की बात करै छियै यौ सही बात नहि कहै छियै सब्सक्राइबर बाबू अहेँ सब कहियौ तऽ आँय ई बात जे जाके कहि देबै गाँव घरमे जे सारूवला धिया पुता हमरा कनियाके पेटमे छै तऽ कते बड़का हिमता एतै केकरा कहबै के पतिएतै आ जकरा कहबै सएह लतिएतै आँय आ ई बात कहै छै तऽ कहै ई की बात बाजै छी आब अहीँ सब कहियौ आब ओहन करम कैये लेलकै हमर कनिया तऽ ओकरा मारि पीटके कतऽ भगा देबै ओनाहितो कहल जाइ छै कि बान्हल घर आ जनमायल बेटा नसीबे वला के होइ छै इएह नसीब वला हम छी बुझाइए धिया पुता हो गेलै पकड़ू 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 लऽ चलू लऽ चलू लऽ चलू।